ये टाटा नगर, टाटा नगर झारखंड के एकटा शहर है जे कि भारत के प्रसिद्ध कंपनी टाटा के नाम पर एकर नाम पड़ल। अपने सब जना कि जानते छी कि आज से लगभग 24 साल पहले ई बिहार के हिस्सा होई छल। आ टाटा नगर के नाम आज से लगभग 105 साल पहले अंग्रेजी शासन में अंग्रेज शासक के वायसराय लॉर्ड चेम्सफोर्ड काली माटी से बदल क टाटा नगर क देने रहे एक कंपनी के नाम पर। आ जमशेदपुर के नाम बदल क, जब पहले कुछ और नाम रहे, जमशेदपुर क देने रहे। एहि के पछाड़ी कारण की रहे, चलो अगाड़ी बतावा जा रहा है। ओना टाटा कंपनी टाटा ग्रुप के स्थापना 1907 में टाटा समूह के स्थापना भेल रहे, जे कि टाटा स्टील आयरन के नाम से पहले रहे, बाद में टाटा कंपनी भ गेल। ओहिके बाद 1914 ईस्वी में प्रथम विश्व युद्ध भेल। ओहि प्रथम विश्व युद्ध में ई कंपनी भारी मात्रा में स्टील प्रदान केलक। आ इएह के बधाई दै के लेल अंग्रेज प्रशासन एहिठाम आयल रहे। आ ओही खुशी में एहि दुनू शहर के नाम बदलि कऽ एकटा जमशेदपुर आ एकटा के टाटा नगर कऽ देलक। टाटा नगर आ जमशेदपुर दुनू लगे लगे तनिकी दूरी पर अइ। आ अखन वर्तमान में ई 24 किलोमीटर के परिधि में फैलल कंपनी है जमशेदपुर आ टाटा नगर के नजदीक में पसरल है, जेकर की 17 किलोमीटर लंबा दीवार है। परिसर के अंदर 203 किलोमीटर लंबा रेल लाइन है, 85 किलोमीटर रोड नेटवर्क है, 11 मिलियन टन स्टील के उत्पादन करे वाला ई कंपनी है। आई कंपनी ला विभिन्न माइन से 36 मिलियन टन कच्चा माल अबैए आ एकरा ई उत्पादन करिए। अपने सब जानते छी कि टाटा कंपनी कोनो परिचय के मोहताज नहीं। एहिठाम छोटका से लऽ कऽ बड़का सामान, गाड़ी होय, नून होय, या कृषि यंत्र में लऽ लिअ जेना कोदारि होय या स्टील के छड़ होय, रॉड होय जे घर बनाबऽ के काम में अबैए, तऽ एहन कोनो सामान नहीं है जे आइ टाटा कंपनी नहीं बना रहल है। आ ओकरा ऊपर में सबके विश्वासो है आ एकरे नाम पर ई टाटा नगर बसल है। टाटा नगर के दूरी की बात करी तो बिहार के राजधानी पटना से टाटा नगर के दूरी 450 किलोमीटर है। टाटा कंपनी ग्रुप जे अखन 6,14,075 व्यक्ति के रोजगार देने यानी एते कर्मचारी एहि कंपनी में वर्तमान में काम कर रहा है। अलग अलग के बात करी तो महिंद्रा में 2,60,000 और एम्हर लगभग 3 लाख। ओना अहाँ के बता दी कि टाटा समूह के अंदर कुल 96 टा कंपनी है जे कि 7 विभाग में अलग अलग काम कर रहा है, जेना सूचना, संचार, वाहन, रासायनिक उद्योग, सॉफ्टवेयर, होटल इत्यादि में काम कर रहा है। एकटा न्यूज के हिसाब से कर्मचारी के हिसाब से ये दुनिया के सबसे बड़का कंपनी है। कई प्रकार से हम टाटा नगर के बारे में या टाटा कंपनी के बारे में संक्षिप्त जानकारी अपने सबके दिली। जानकारी केहन लागल से कमेंट करके बताया। वीडियो नीक लागल है तो शेयर करके आगा बढ़ायब। फिर मिलब कोनो आन वीडियो के संग। अखन के लिए बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।